आइये अहाँ सोचै छियै भुला विदेश चलि जेतै ताहि खातिर काम पर नहि लऽ जाइ छी। हँ। लेकिन भुला ई बात तऽ नहि बुझैया ने। ई बात नहि बुझैया? नहि बुझैया। हमरा लगैया इहो बेर ओ विदेश नहि जाय। है केला नहि जेतै विदेश? कथी भेलै से? हमरा से कथी पूछै छियै से? से बात कनिया बुझै है। कनिया बुझै। मालूम जाय। हाँ तऽ कुछो से कुछो सोचल तू नहि करबे नहीं कुछो। अरे भाई, तऽ कनिया कुछो नहि करे तऽ फेर कनिया बुझबो करे, ई भाषा हमरा समझमे नहि आयल। अहाँके दिमागे छोट यऽ तऽ अहाँ बेसी केना बुझ हमे कहलकै नहीं आ कारण हमर दिमागे छोट है, एकर दिमाग समुंदर है। ये कनिया बजै छलैया जे भुला दोसर छोरी मुगी से बतियाइ है तऽ ओनामे विदेश जैते ओ। से बात है। हाँ, दिमाग में आगे ढुकते नहीं रहिए बाहर। कतऽ गेलै भुला? कतऽ जेतै, गेलैया बाहरे। सारे एनामे तऽ ई दिन खेपेबते खेपेबते ई तऽ मैतो मरनाइ से भारी केस बुझाइया हमरा। हाँ तऽ केना बुझाइया? आँय केना बुझाइया? तऽ सारा पगला गेलै आब बुझाइ है। छोट में जे लीला सब निकल के तऽ आब करे है बियाह कर दे। अहाँके बुझाइया से भुला बात? ये तो कनिया झूठ तो नहीं कहते। आँय ठीक है, से बात मान था, से बात बेटे से पूछू। ठीक हम नहीं है। जानी छी। ए तऽ बहरे गेलै ना? हाँ, बहरे गेल है। ठीक है, हम देखै छी। आब तऽ हमरा बहुते बात दिमागमे चलऽ लागल ई बात सुनि कऽ। दिमाग में नहीं चलते तऽ एते ऋण कर्जा है आ छोरा अपने लीला कर रहल है, कुछो न फुराई है। आब भेलै ने बात, हमरा देखा देखा के दोसर छोरी मुगी से बतियाइ छै, अपने भारी पड़तौ। कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै जा। रौ हनी, कतऽ चलि गेल छली तो खिसिया के? नहि कतौ मौसा, ओने गेल छली घूमऽ ला। रे तो एकटा बात हमर ध्यान लगा के सुन, हम कथी कहै छियौ। कथी कहै छ? मानि के चल ओना जे पीटेबही तऽ काम चलतै। आइ हौ, आ झूठे फूसे के से बात सब बहैत रहै छ तऽ पीत नहि लहरतै? ए, तऽ बियाह शादी वाला बात तोरा झूठ फूस के बुझाय रौ। रे बेटा, एगो बात कह, मानि के चल तोहर मटाइ आ हमर साढ़ू जे बियाह जे नहि रहितै केने तऽ तों एहि दुनियामे अइतही? आँय हौ मौसा, ई बात तऽ हम बुझलियै, लेकिन कोनो चीजके तऽ समय होइ है ने। समय कहिया होतै? आँय, मटारि मरि जेतौ तब हमसब मरि जायब तब हेतौ समय? आँय हौ, तू सब ओते जल्दी मरि जेबह? रे बौआ, हमसब पाकल आम छी, कभी टभकि जेबै कोनो गारंटी है? हौ मौसा, अभी तू सब नहि मरबा, अभी टाइम छौ। तू सब कैला ओते उगताइ छ? रो बौआ, उगताइके बात है, बुझली कि नहि? मटारि कते दिन कऽ के जतवा खिएतौ, बुझली कि नहि? ताहि दुआरे कहै छियौ बियाह शादी कऽ ले। पढ़ाइ तो करैत रहिहे, कोनो बात नहि, पढ़ाइ नहि तोरा रोकबौ सएह कि नहि। आ एगो बात तो टाइम की, बुझली कि नहि? 2 महीनामे करबै, 4 महीनामे, 6 महीनामे, कते दिनमे करबै से तू अपने मुँहसँ कह हमरा। तोरा हम सोचिके कहै छियौ। सोचऽवला बात है तऽ नहि कोनो बात, तो सोचिहे भरि दिन सोच, भरि राति सोच, ओहि लए नहि है दिक्कत, बुझली कि नहि? हाँ। हाँ, तऽ अपन कहियो सोचि कऽ। एकटा बात कहलियौ, कथी? कथी? कोइ पसन्दो उसन्द होतौ तऽ कहिहे, बुझली कि नहि? हौ मौसा, तेहन बात नहीं है। हाँ तो सएह भरममे नहि रखिहे, बुझली कि नहि? माय, बुढ़िया छै गै। हाँ। एकरा तू सब केला कथू कहै छी गे आ केला डटित रहै छी ओते? नहीं नहीं, तू जो ओकर पक्ष लऽ के बजै छी, तू पुछली हमरा से कैले ओकरा हम डटै छियै? सेहे बात तऽ हम पूछै छियौ, तू केला ओकरा डटै छी? नहीं नहीं, हमरा एगो बात कह, कोई एकरा निमन बात कहतै तै खातिर ओकरा से मुंह लगेतै? गै, उ पागल नहीं है से केओ बढ़िया बात करी तो ओकरा जोरे मुंह लगतै, कुछो होते उल्टा सीधा सीखे ने ते द्वारा होते उ बाजल। नहीं नहीं, एकरा घर के काम टहल कहल के करे के लागी तू निमने बात भेलै कि खराब बात भेलै? गे मम्मी, निमन बात रहतू चाहे खराब बात रहतू, लेकिन भौजी कहतू तो हम नहीं करबा, तू कहबे तो कह देबो। ठीके बात तो कही हो, जे आदमी पाखी के छलू काल्हि के दिन में खराब बात सिखबी त ओकर बात उ केला करतू गे? उ अपने ठीक हौ। रे तू बेसी नहि बात, बुझले कि नहि? ओ काल्हि के दिन में केहन छलै ने ओ बात हम बिसरि गेल छी। ओहो हमर घर के लोग छियै आ ओहो हमर घर के लोग छियै। ओ अखनी निमन बुद्धि सिखबै छै तऽ कथी निमन बुद्धि नहि नीक लगै है? ए तऽ आब निमन बुद्धि सिखाबऽ लगली नहि, आब तोरो पट्टी पढ़ा देलकौ। रे बेटा, हमरा पट्टी नहि पढ़बै है। ओ कथी बजै है ने से बात हम बुझै छी। ओकरा नीके बात कहै है, काम काज करै लए कहै छै घर के। काल्हि के दिन में बियाह शादी करते उ, तू अपन घर में काम काज नहीं करता है? अखनी नहीं सीखते उ? ठीके है गे पाखी, नीक बुद्धि उ कहतौ तऽ तू करिहे, तऽ खराब बात कहतौ तऽ तू खाली हमरा कहिहे। होती भैया, आब तोरे कहब। हाँ हाँ, कहिह कहिह। आ एगो बात तू हमरा कह तऽ। आब कोन बात? अपना तो बहिन के पक्ष ल लेला। हाँ। ना, लेकिन अपना तू सुधरल छे? हम कथी कह देली आब? नहीं नहीं, तू कोन छोरी मुंगी से बात करै छे? आँय? ए तऽ आब ओहो बात तोरा कहि देलकू नहि? हाँ तो कहते ने। आँय? कि हम कोन छोरी मोगी से अभी बतियबी गई? दिमाग सठिया गेलो तोहर? हमर दिमाग सठिया गेलै? कनिए कहै छलू या से तू जानबे ने कथी सही है कथी गलत। दोसो सबसे बतियाइ छी तऽ छौड़िए मौगी से हम बतियाइ छियै? अरे तो वही बात तोरा से पूछै छियौ, कनिया हमरा एना ना कहलकौ या, कथी बात है? सही में दोसे से बतियाइ छै? हाँ गई, दोसे से बतियाइ छियै। देखी बेटा, से बात तऽ आब हम नहि जानबो। छोट छलै तऽ हम कहियै बेटा ई बात गलत है, तऽ कही हाँ गे माँ ई बात गलत है, एना नहि करे के होइ है। लेकिन आब आब तऽ तू आब बुद्धि वाला भेलै, आब तऽ तू अपना बुद्धि से चलै छै आ हम लगमे रहै नहि छियौ, रहै छौ घरवाली, तऽ उहे तोहर सब अथी जानतो ने कारनामा। अच्छा ठीक है, चुप अभी तू। कथी चुप अभी तू? और बेटी के नहि तऽ ओकरा पकड़ि ले पिताइ छी। तू ओकरा बात पे विश्वास केना कऽ लै छी तू? 100 झूठी के एक झूठी गई। हम विश्वास नहि केलियै यऽ, तोरा से पुछलियौ यऽ। आ कोई हमरा कहतै, सब तऽ हमरे, सब बाल बच्चा तऽ हमरे छै ने, सब हमरा अपन दुख कहत ने, तऽ ओकर दुख हम नहि बुझू? ठीके है। ठीके है, ओहन चालि सीधा रहतौ तऽ अपने एक ना पकड़ेबै। झूठ बाजि कऽ कथी होतै? हमरा कुछो के टेंशन रहल आ घर में अलगे अलगे कहानी सुन भऽ रहल। आब तकै छा बजबै नहि छा, की बात है के? चारि हाथ के खेला के तऽ आँखि मोटा गेलक। रौ तोरा तऽ देखै छियौ अपने धुन में नाचैत, तऽ की हम बजाबियौ? हौ, धुन वाला बाते भऽ जाइ है। बेटा घरे पर है, हाँ, एन्हर बेटी जुआन है, तऽ हम केना नहि धुन में बौआब? फेर कोनो बात भेलो हँ तऽ कह न। हौ भैया, बात कोनो नहि है। हाँ। बात इएह है कि हम चाहै छी कि आब निकटायर भऽ जेतै। बेटाके बियाह कराइए देलियै, आ बेटियोके बियाह करा देती ने तऽ हम निफिकिर भऽ जेती। ए तऽ खिखिर होइ लए चाहै छै? हौ, खिखिर नहि कहलियै ग, कहलियै निफिकिर होइ लए चाहै छी। हँ रौ, बुझलियौ, खिखिरे निफिकिर होइ तऽ तोँ खिखिरे होइ लए चाहै छै, हम बुझि हँ तऽ गेलियौ। वएह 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 तऽ कोनो लड़काके जे भाँज लगा दैत तऽ निमा पेटवाल ओकरो कहिए देती हम। तऽ विवाह दान करबै लए चाहै छी ने? हाँ। विवाह दान ओनाहिते भऽ जेतौ कि पैसा कौड़ी लागतौ? एकटा कर्जा छै तेहो, आब कते तोँ झेल झाड़बे? हो भैया, कर्जा बर्जा लए हम टेंशन नहि करै छियै, बुझलह? खेत बेच दै छी, खेत राखि ला तू, आ जे पुरनका कर्जा छै ओहिमे मिन्हा कऽ ला, आ लबका कर्जा हमरा 5-6 लाख 10 लाख जते होतै से दऽ दा, बेटीके बियाह कऽ देबै हम। नहि रहतै खेत पथार तऽ कोइ बात नहि, हम अपना कमा कऽ खायब। हमरा आब बेटो पर आस नहि है। बेटो पर आस नहि हौ? एना केला बोलै छह रौ? कोनो फेर गड़बड़ तड़बड़ करै छह कि केना? हो भैया, गड़बड़ सड़बड़ के बात कथी के आब कहिए तोरा। बियाह शादी कऽ देने छियै, कखनी हमर बात मानतै कखनी बहू के बात मानतै कोनो गारंटी है? ताहि दुआरे कहै छियै। बात तऽ तो ठीके कहै छियै। ठीके है, हम पता लगेबै लड़काके। से पता लगबिह, ई नहि कि कहलियै एहि कान दने एहि कान दने निकालि दिह। नहि रौ, हम लगेबै पता। हँ तऽ सुराक लगा कऽ हमरा कहिहा। ऐ उठू तक। कैला उठू? कहली ने उठ, जतना के छो उतना के बुझ। हलू उठलिए, कहू कथी कहक है से कहू। तू आइ गेले सब वाला काम केला करै छी? हम कथी कहली हम ये? तू माय के कोनो बात केला के छी गई? हम कोन छोरी मौगी से बतिया छियै? ए तऽ वही बात ला अहाँ कागले सुने हब तऽ ओहि दिन करी हमरा सामने में बात तऽ नहीं कहू। सामने में बात करे तो कथी है के है नहीं से बुझलही आ आ जाके तू कह देली आय। हम कला बुझू, हमरा तो बुझा के जरूरी नहीं है। आ कोई छेले होत ना तो छोड़िए होत ना तो मुगिए होत। तो न बुझ के तो नहीं बुझ आ मान के चल कहूं जे तोहर माये रहतो तो हम तोरा माये जरे फसल छी गई। आ बेसी ने बात से कह दै छी हैं। जुत्ता चपेटा में 4 बजे नचा देबो हम, बुझले कि नहीं? हां आलू ने मारू ना तो हम तो मरे आयल छे घर में आ उ तो बुझबे कर छी कि हम मरबे करबो। कैला हम फोन केने रहियै से बात नहीं बुझ के आ तू आइ के नहीं से नहीं। अच्छा ठीक है तू ओतने पर रह, तू अपने पछते गया। हम केला जब पछताइल नी हमरा ओते मतलब नहीं है। ठीके है नहीं मतलब अगर ई बात जे बाव लगेलौ आ बाव जे हमरा कुछो कहलकौ तब तोरा हम काहे रखबी छियौ से बात बुझ ले बुआ। हाँ बुझ लेबे रे भैया। गई तो हम भैया चुके सया चुके गई। आ यहाँ कथी हम अहाँके बौआ छियै आइ से हमरा बौआ कहलियै। सर बेटी रुक तू तोरा परवा के केना ही है केना रहबो खाली बेर बिहान होय जाय तू तब तोरा हम देख लै छियौ। भूत मिर्गी जेना चढ़ै तेनाहिते करैत रहै। कहि दै छियौ नहीं बजबे तोरा तही में भलाई हो न त ई जवान हो न से जवान काटि देबू हम। कहि दै छियौ गारे बात हम। हमरा जाइ छी कहै ला कहाबै ला। तोरा सब मुंह तो रुक एक कान तक रुक। देखियौ हम काल्हि सुपारी लाल भैया के कहि देलियै कि लड़का के सुराग पता लगबऽ। कहलियै या? हाँ कैला नहीं कहबै। आ मान के चलू हम सोचबै कि बेटा हमर जेतै कर्जा वर्जा सधौतै पैसा पठेतै पैसा जमा होतै तब बियाह करबै ताले बड़ लेट भऽ जेतै। अपन जे अरजलहा हइ ने वएह बेच दै छियै बेटाके तऽ नहि हइ ओ, हम अपना मेहनतसँ कमेने छी आ ओकरा बियाह कर दै छियै। इहो बात लेकिन ठीके कहै छी कहिया कमेतै आ कहिया छोड़ीके बियाह होतै। ढौआ रहतै छोड़ा कमेना रहतै तऽ कीन ला फेरो की करबै। हाँ तऽ किनबै तऽ जे रहतै से ओकरे रहतै ने। रे सुन्दर रे सुन्दर नहीं नहीं हमरा तू कह तोरा मन में हौ कथी? कहाँ कथू है? तो जब नहीं कुछो मन में हो तो तोरा हम समय पर बियाह शादी करा देलियो तो आब कथी सुन रहल छी हम जेहन से आब। बाबू तेहन सन बात नहीं है। कथी? नहीं नहीं तेहन बात नहीं है। जाले सलाइ नहीं बारलकै ताले आगि केना लागि गेलै? आँय सलाइ बरल होती तभी ने आगि लगती रहो। हौ तोरा सबके हमरा पर न विश्वास नहीं तो नहीं कोनो बात। नहीं नहीं तो बात कथी है सही है कि गलत है से बात कहबे तब ने। संगियो साथी से नहीं बतियाओ से बात कहा था तू? संगिए साथी वाला बात जे रहिते तो थोड़े एते छोरी मुगी वाला बात। से कहियौ ने नहीं जात नहीं जाती विदेश। नहीं जेबी विदेश? हम केला नहीं जाएब हम जाएब जाइ छी अर्जेंट के कह अब हमरा बेसी दिन नहीं रुकब आइया 2-3 दिन में उड़ा दा बुझल। ए सुन कथी कहै छियौ ओना नहीं उगतो जब बात गलत है तो उगताइ छै कैला। तब हमरा पर तोरा सबके विश्वास नहीं है तो हम केना नहीं उगताउ। बहिन के बियाह करै छियौ बियाह देख लिहे तब अपन कतौ जी। नहीं देखऽ वाला छी हम चलली आब। छोड़ा के दिक लागि गेलै देखै छियै? नहीं तो साँच बात में साँच बात जे रहल ने तो ओने भकभका के लगे आदमी के। तो साँचो बात है ये हे साँचो बात रहते तो बढ़िया नहीं होती छोड़ा के समझाबऽ पड़तै निमन से नहीं तो कनिया कथी सोचतै। कनिया कथी सोचतै से बात छोड़ू ना कोनो विधि विदेश चलि जेतै ने हाँ तऽ चक्कर हटिए जेतै बुझलियै। हाँ, से बात तो है बात करके आबऽ दियौ ओकरा गेलैया ने एजेंट लै से तऽ देखियौ बात करबे एतने बात पर बुझि लेबै अगर ओ सही में एजेंट के कहलकै से 2 से 3 दिन चाहे हफ्ते दिन में उड़ा देलकै तऽ बुझबै कि छड़ा के कोनो चक्कर नहीं है। आ कहूँ जे लटकौलकै बात के तऽ बुझि जेबै कि सारी जानि बुझि कऽ घुरिया चाहे केना। ठीके है से तऽ पता लागिए जैतै। जाउ कनि नाश्ता बनाउ हम जाइ छी। नाश्ता बनि जेतै चलू ने कनिया के कहै छियै बनेतै अहाँ नहा लेब चलू। कथी हम नहीं नहाय छी से? नहीं नहाय छी अहाँके कपड़ा लत्ता नहीं देखै छियै आँय? आब जाड़ा भीतर जाइ कथी है बोरा पहिनने छियै। चलू हम जाइ छी। धोइ देब सैत कऽ राखि देब नहीं पहिनब आब। हाँ चलू। आब मोन ठंडाइत नहीं आ छाती जुड़ेबे करत नहीं। अहीं केकरा कहै छियै? केकरा कहबी जे है अंगना में तेकरे कहबी नहीं। आइए, हमरा केला छाती जुड़ेतै आ कथी भेलै से? आइए, बोलू, केला चुप छियै? बड़ जे कहै छली नहीं, भैया छौरी मौगी से बतियाए है, वही बात के लके बाबू डटलक के, तऽ भैया कहीं चलि जाए विदेश 2-3 दिन में, तऽ आब जुड़ाइत नहीं छाती। हमरा कोन मतलब हबा, गेलै तैयो नहि गेलै तैयो, आ ओना कथी कर्जा तऽ कमाइ लए नहि जेतै वो? कर्जा तऽ छली पहिलिते से, लेकिन भैया के मन छली हमर बियाह देख के जैत, लेकिन अहाँके करनी देखलक ना तऽ कहीं 2-3 दिन में जाए। हमरा करनी से कथी कि अहाँके करनी से? 10 गो छोरा मर्दवा से बतियाइ छी तै पर कहे बियाह कर देब, नहि तऽ अहाँके बियाह करे के कोनटा मन छलै सब? कहि दै छी, कोनो ओहन बात नहीं बाजू ना झगड़ा भऽ जायत हमरा जोरे। हँ, चिकन बात कहब नहि तऽ ओहने लागत अहाँके। ये अहाँके मुँह से कोन कोन शोभी हब? हँ ये, आब हमरा मुँह से केना शोभतै? जे दिन में जे छड़ा जोरे बात करी तऽ हम शादी तऽ भौजी बड़ नीक है, आब उहे साथ नहि दै छी ने तऽ बोल भौजी खराब भऽ गेल। बात के बतंगर नहीं बनाओ, कहि दै छी। हम केला बात के बतंगर बनाए? जे मन हुआ से करू, हमरा कोनो मतलब नहीं है। ये दूध है? है, देखियौ ने है कि नहीं है से। आ पूछ लेली तऽ गिलास सिमन के पानि पड़ि गेला। हाँ सौती, इहे आदत जे रहलो ससुरा में ना, आ कहूँ जे सास कर कर पकड़ा जाओ तो अब तो राजा में चाह निकाल तू तो बुझी।